काहे निकल दू खंडी कऽ देबै त काहे निकल जेतौ, काहे निकल जेतौ घर से? निकल। गांव में एकर मामी जे मोटकी है दांत वाली फुलैया चुगली पूरा गांव में हल्ला के है कि बहू के मारे है ना करे नहीं करे नहीं रख। निकल बाहर, निकल निकल बाहर निकल। कारी कलोठी तू हमरे किस्मत में हमरे कपार में तू सही सटल छे। आरो तोरा कोई नहीं भेटलो, कोई नहीं भेटलो। सबसे बड़का त छल केलको तोहर बाप में जे गोरकी के फोटो देखा के स्टूडियो में एकदम साफ करा के आई से बियाह करा देलकै। एक राती हमरा में मैच खाई है जेना बुझाय कि गेहूं में मरुआ फेटा गेल है। हां और तोरा कोई नहीं मिलो, कोई नहीं मिलो, कोई नहीं मिलो गए, कोई नहीं मिलो। दुनिया में की करकी के बियाह नहीं होय छै। गरकी के करकबे से बियाह होय है, जब यह गोरका से होय त बेछप भ जाय है। सीतो मैया तो उजर छलखिन त राम भगवान कारी नहीं छलखिन। उ सतयुग में होय छले। कलयुग और कोई नहीं छोड़ा मरदा भेटलो छै। हां तोरा बाप के नीक नहीं होतो, तोरा my के नीक नहीं होतो जे हमरा गर्दन में ढोल बना। हमरा my के नहीं नीक होते, हमरा my के नीक होते जे तोहने करकिया से हमरा बियाह करा देलको, किस्मत हमरा खराब कर देलक। कतो बाजारो हाट ल जब घुमेला मेलो ठेला जब घुमेला त लोग सब हमरा की कहत? हां पिछड़ा कते गोर है कर ओकर बहू के त करकिया है गए। एते मार मारे छै मर नहीं जा होई हो। हां की भेलै रे? मर नहीं जा होई हो। की भेलै? की भ गेल हो रहल है? डेंगाइया भ रहल है और कथि भ रहल है? तोरा दोसर कोनो काज नहीं छौ? किया के सदर खाने का पाछू लागल रहै छै सारा दुआ? किया न लागल रहबो, किया न लागल रहबो? जब ई हमरा नहीं पसंद हो आ तब हम कहीं जाइ छी त कत जाइ छी, की करै छी, कहां जाइ छी, खाना खा ले नहीं कहलिए ना त तू एक आदमी छै त नहीं पूछतौ कत जाइ छी कत नहीं जाइ छै? हमरा से कुछ नहीं पूछो। किया किया नहीं पूछतौ? उ तोहर पसंद हो ना, हमर पसंद नहीं है। घेग लटकल छै, मत घेग लटकल हो, घेग लटकल, घेग लटकल हो। सारा दुआ मुंह खुला देबो त कहि दै छियौ। सब दिन अंगना में ड्रामा करैया। चुप जा दियो सारा दुआ से काला पूछै छी जब चलबे करै छी कि ताश खेला जाइत होतै, दोस्त यार के साथे जाइ छै मुंह मार बाबा। कहि दही हमरा अंगना में आब, घर में आब चाहे जाब, एक बेर हमरा से टोकला टोकल को त फेर एकर दिन खराब भ जेतै। किया टोकबै? घर में रहबै बियाह क कलिन कोनो उड़ाइ क नहीं एलियन, घर घुस क केकरो जबरदस्ती एलियन। अहूँ त लोल बजबै छी त अहाँ के कूटैया नीक जकाँ। अहाँ के जे दिक्कत होइया हमरा हम अहाँ के पूरा करै छी ना। हमरा से कहल करू, अहाँ कोनो बात करे के या त हमरा कहू, ओकरा से मुंह नहीं लगैया। अखन ओकर दिमाग छै तार खजूर पर, बुझली? भानस कैलिए? भानस करू, धीरे धीरे कऽ लेब। जे न हो से हमरा कहब, हम कऽ लेब, हम दूरे पर छी। कि जाने सारा दुआ के संगत खराब भऽ गेलै, की भेलै नहि भेलै। एक पहर निकलै छै, रात में अबै छै, साँझ में अबै छै, कहियो खाइ छै कहियो नहि खाइ छै। ऊपर से मौगी के मारै छै। हम की की जवाब देबै एकरा महतारी बाप के? से दै छै किछु ने किछु करऽ पड़त। जाइ छियै भेंट कऽ अबै छियै, मोन तऽ नहि होइया जाइके, लेकिन की करू। सुन ना की भेल चाची, बड़ा भनभनाइत जा रहल छी? यौ भनभनाइत जाइ छियै कथी लए, देखै छियै मंगला के बियाहो करा देलियै। आ बियाह करा देलियै तऽ की कहै छै कनिया के मारै छै, बुझलियै? कमाइ छै नहि खटाइ छै आ खूब कऽ पीटै छै। अहीं पहिले कहू जे नीक काम करै छै? मंगला मारै छै, मंगला मारै छै। अहाँ सबके दोस्त महिम या त कहबै ना जे किया के मारपीट करै? दोस्त महिम में बुझलियै, लेकिन मंगलो के की है ओकर पसंद नहीं छलै, ओकरा my बाप जबरदस्ती बियाह करबेलकै, बुझलियै? एकदम कारी कन्या कऽ देलकै। आ मंगला कते गोर, ओकर कहनाम है कि हमर गोर कन्या मिली, करिकिया से बियाह केलकै, ओकरा उ पसंद नहीं है। आब ओहिला कहीं झगड़ा झांटी होइत होय। यौ त से कहै छियै राम करबे नै रहियै, हम ही करबे नै रहियै त राम भगवान सकलो देख के करै छियै, देखने नै रहे। अहाँ जे कहै छियै सकल, अहाँ किया कारी छियै से पहिले कहू। त हम कारी छियै त हम अपने एज के न खोजबै, हमरे सकल में न। अब कारी कनिया की होल त ओकरा की करतै? फेंक देतै, काट देतै, मार देतै, से कथी भ जेतै? से त नै, लेकिन आब ओकर सोच जे कोन खूबसूरत छै, नाक त फेचे सन के लगै छै, गोर भ गेलै त कथी भ गेलै? अमृत भ गेलै आ उ खराब भ गेलै। एहन से नै न बुझै ये, बुझलियै? बुझतै केना नहि? ओकरे ओतऽ जाइ छियै, जानलियै? सब कहैया जे खूब के मारे पीटे छै, सौंसे गाम हल्ला छै। अच्छा देखियौ ओना तऽ ड्रामा रोज होइत। आ जते भेट जेतै ना बुढ़वा के टांग टांग सब तोड़ दे, पैसा नहीं देते केना? ए ए रुको, तोरे कत लगे जाइ छलियै हम, की भेलै पैसा के? अच्छा तू एम्हर आबह, एम्हर आबह पहिने, एम्हर खड़ा हुआ। हाँ की कहै छह? आ पाइ पाइ दे ले छै, पाइ दे ले। हमर मम्मी सब दिन हमरा दे दे, नुका के पैसा दे चलियो तोरा। तो से तोहर मम्मी रोज किया ने कहै छै जे रोज रोज कभी तै छै, तो ओ सब और दुनिया में ककरो पाइ नहि केओ दै ओ छै। सब हम नहीं जाने, तू हमें पाइ दे। अने धोती तोती गंजी तंजी सब खोल के कपड़ा तपड़ा लेके चल जा अखनी, पाइ दे हमरा। अरे बाबा, पाइ दे। तू कहियो सकै छ। अरे ना, पाइ दे हम अखनी के अखनी पाइ दे। अरे 1 महीना रुक, वो 1 महीना रुक, हम जे छै ने एहि बेर अनाज बेचै छियौ तोरा हम पाइ दए देबौ, लेकिन बकलेल आइ हमरा नंगटे नहि कर तू। ना हम कपड़ा तपड़ा सब खोल देब। 1 महीना बोल बोल के 3 महीना से पैसा नहीं तोरा से डर होइया, तू तो अपने नंगटे चलै छै, हमरो क्या सकै छै। हां पाइ दे जल्दी, पाइ दे हमरा पैसा निकाल तब थोड़े। तू सुन ले, 1 महीना कम से कम रह, हमरा एहि बेर फसल किछु बेचऽ दे, हम तोरा मम्मी के दए आबो ग पाइ। मम्मी तम्मी नहीं जाने, तू हमरा देबी। आए बार लास्ट टाइम दे छियो। अच्छा ठीक छै, ठीक छै। ए बार पाइ नहीं दिलो, घर में घुस के सब सामान उठा के लेके चल जाब, जते घर में गाय भैंस सब खोल के लेके चल जाब। कह देलियो ई अनाज हमरा बेच दे, नहीं तो तोरा द्वार में एगो गाइयो बेच देबे। लेकिन हम पैसा चाहे तो तू अनाज बेच या गांठ बेच या घास बेच, ओ नहीं जाने हम पाइ दियो। लेकिन रास्ता पे ना नहीं हमरा नंगटे तंगटे करब बेच सब सामान पंचायती पैसा हम कह देलो पाइ जल्दी भेजा दियो हमरा। ककरा से ला लो बाप रे, कपार फोड़ा लेलो हम। जाइ छियै भेंट कऽ अबै छियै, की करू। शनिचरी शनिचरी, अरे निकलू ने घरसँ, घरेमे रहू। खुश रहू, ठीक छी? तोरा मुँह माथा किया बताइ जकाँ केने छी? कथी करियै तऽ, कोन खुशीमे रहियै? खुशीसँ खुशीमे रहियै। की भेलै अहाँके से? जब अहाँ जानै छलियै जे हमरा नैहरके लोक एहन छै तऽ कथी लए हमरा करेलियै अहाँ बियाह शादी? नैहर के लोक एहन छै तऽ कोइ खीरा खा के रहै छै, से की भेलै हमरा कहबै तब ने। तऽ हम सुनलियै हन, लेकिन तू आर तऽ भेंट करै लए आयली हन, से कहू पहिले। कहावत में नहि छै देखैमे सुन्दर आ चालि छै छुछुन्दर। हरदम हमरा कहै छै पसन्द नहि यऽ लड़की, कारी कऽ लुटबी कऽ देलक, की कऽ देलक, उ कऽ देलक। साउस तऽ बड्ड मानैए, लेकिन साउसके मानला आओर नहि मानला से की हेतै? जब साइए नहि हमरा कखनो लोक कहतै तऽ हम साउस पर थोड़ी रहबै। तऽ से किया देखने नहि रहथिन कोनो? उ कहै छै ने गोरकी के फोटो देखलको, स्टूडियो में साफ करा के देखलको। जबरदस्ती बात ई सब नहि भेल छै, उ एनाहिते मारे के मन रहै छै ताहि दुआरे एना करै छै। कहियो हमरा फिर नहि बैठैया, नहि हँसैया, नहि बजैया, एक रत्ती कतौ जाइ छै आबै छै ओहो लए पूछि दै छी, खाय पियै लए एक रत्ती पूछि दै छी तऽ अठी चोरी के मारि मारैया। तऽ बुढ़िया नहि समझाबै बुझाबै? समझाबै नहि छै तऽ ओ समझै लए तैयार नहि छै। एकेटन कहै छै दोसर बियाह करत। दोसर बियाह करा कऽ कथी ओ बेसुन्दरी उठा कऽ आनि देतै? अहाँ कथी खराब छियै देखैमे? नहि ताहि दिन किया ने कहलकै जे हम नहि करब एहन कनिया? कतऽ भऽ जेतै बेसुन्दरी उठि कऽ चलि अयतै। अहाँ से टेंशन नहि लिअ, बुझलियै? हमरा भेंट होइ छै कि नहि तहन हम कहै छियै जे किया कहना अहाँ मारे पीटै छियै, से कहू पहिले। एकटा लऽ दऽ कऽ गोर लगै छियनि। खुश रहू। ठीक छथिन की? ठीक हम रहबै से पहिले कहू। आइ खुश कऽ कऽ रखने छियै, एकरा खुश कऽ कऽ रखने रहितियै तहन हमहूँ सब खुश रहितियै। एकरा अहाँ खुशे कऽ कऽ जे नहि रखने छियै तऽ हम की खुश रहबै से पहिले, हम की ठीक रहबै? मामी और बात कहती तऽ हम बर्दाश्त कऽ लेती, एकर बारे में बोलब नहि तऽ हम नहि बर्दाश्त कऽ सकै छी। अरे एकर बारे में घर वाली अहाँ के दोसर हो तऽ घर वाली ने सबसे पहली बात देखियो, सबसे पहली बात कि हमरा घर अंगना में आयल छी, हम अहाँ के इज्जत करै छी, ठीक है? हां, नहि तऽ दूसरी बात विदा कऽ दै। नहीं दूसरी बात की लड़की के फोटो देखा देली एकदम गोर भूरा। देखियो झूठ बात, आई कारी कारी का झूठ नहि बाजै छी। आई करकिया गर्दन में हमरा बांधि देली। नहि करै छी, करकिया छै तऽ कथि छै? देखियो तऽ, देखियो तऽ जेना हमर हाथ है तेन मुंह है। अरे हाथ तऽ फेचा छेबे करी, लगैया दूटा टेमी नाक में घुसि जात से पहिले कहू। नहि अहाँ जे ओकरा मारे पीटे छियै से किया मारे पीटे छियै? जे लोकके भऽ जाइ छै, राम भगवान कारी रहथिन आ सीता गोर रहथिन तऽ कथी मारि पीट कऽ भगा देलखिन? हम कुछो नहि जानै छियै, से कहू पहिले। एकरा माय बाप के फोन करियौ, माय बाप के फोन कर, बुझलियै? आ कहियो एकरा लऽ जेतै दोसर बियाह कऽ लेतै। हम एकरा नहि रखबै। आयल छै माय बाप के फोन कर, हम एकरा नहि रखबै। जबिया सुति कऽ उठै छियै काली करोट के मुँह देख लै छियै, हमर दिन खराब भऽ जाय, जतरा हमर खराब भऽ जाइए। अहाँके जे करे के हो से करब, बुझलियै? आब जे मारतो अथी मारत तऽ हमरा फोन करब। हां तऽ कथी करबै? गोली मारि देबै? आइ गोली मारि देबै? इज्जत करै के मतलब नहि जादा करू। हम इज्जत आ तऽ बेइज्जत करै छी। भरि गाँव हल्ला छै जे मंगला खून करे है घरवाली के, आ मारै छी अहाँ से। मारबै किया नहीं? हमरा नहि पसंद है। नहि पसंद है? रखबै एकरा तऽ अहाँके राजकुमारी उठि कऽ चलि आओत। की कहै छी कहू ने? अहाँ जाउ अपन इज्जत बचा। हम तऽ जाइते छी, लेकिन अहाँ बढ़िया से रहब, मुँह नहि लगायब, बुझलियै? नहि मारपीट करब। ई हमरा खून करि देतै। माइयो भेंट होइ छै हिनकर तऽ हम कहै छी नहि आयल छी एकरा घर में। अच्छा तऽ मामी उहे आयल छलो सिखाबे पढ़ाबे ले? किया नहि चढ़ाबे ले आयल छलो? चढ़ाबे ले आयल, चढ़ाबे ले आयल छलो, चढ़ाबे ले आयल छलो गे, एकरा चढ़ाबे ले आयल छलो, चढ़ाबे ले आयल छलो, इहे सिखाबे ले छलो मामी। जेना ना करिहे से मारते तऽ से के मारिहे। हां गे हैं काली करै छी, इहे आयल छलो सिखबे ले तोरा ओन्ना ने। सीधा तोरा जगह पर दोसर आदमी रहते त कतौ भाग गेल रहते, लेकिन मार खाइ छ तैयो ने तोरा एको रति अथी होई। तेहर भ गेला मार खा के थेथर भ गेला तू। मार न जते मारे के छौ तोरा मार। कहे ने कहावत में ने तू कथी करबी कतौ के डराबिया कोई नहीं तो मुंह में हो गेला तोरा। तू जेबी ना त 75 गो चल लेतै, 75 गो आगे पीछे करतै आइतौ, लेकिन एहन चाल देखतौ ना त साज आइ तो बिहाने मुंह में। चाल हमर खराब नहीं है, तोरा मुंह देख के तोर शकल देख के हमर चाल खराब है बुझली ने। तोहर जे खपरी के पेन जका मुंह देखै छियै तै के देख के हमर खराब रहे बुझली ने। बाप रे बाप, कहावत में नहीं कहे कि हेहर हेहर केना रहै छी त लात जूता खाइ छी मजा से, लात जूता खा रह मजा से रहल गे। निकलियो जो ने कतौ चलि जो ने। किया जाम कोनो कुकुरुम कलियन उड़ार कलियन त हां त घर में बैठल रह, बैठल रह रह बहु जैना दोली हमर एलो तैना आरती निकाल। हां त आरती एक दिन निकाल देबो, गर्दन सीधा तोड़ देबो, गर्दन तोड़ देबो, मार देबो सीधे, मार दे मार दे मर जेबो, लेकिन घर से तुम कतौ जा नहीं सकै छी, तू देखत रही। अच्छा अच्छा तू ओना नहीं जेबी, तोरा हमेशा हमेशा के लिए दुनिया से उठाइए देबो तब तक तू जेबी ने, हमर पीछा छोड़बी ने। रुक टेंशन कल जे हमरो से लड़तै। सुनत हां हिनके अंगना गेल छलियन की कहू ना, हिनका अंगना एहि दुआरे गेल छलियन जे देखै त छथिन जे सनित्री बुआ के कते मारि मारै छै आ ओकरे बुझाबै समझाबै छलियै जे समझ बुझि जेतै, कहिए हिनका दिया जे समझा बुझा देतै। आ तहन ओ कतऽसँ ने कतऽसँ टपकि गेलै मंगला बौआ आ हमरा संगे लड़ाइ केलकै हन। से पहिले कहू हमरा कहै छै कारी कनिया करा देलहुँ, कारी पहिले नहि देखने रहै, दोसर फोटो देखा देलहुँ से कहत पहिले। कोनो कान फूकै छै कि चढ़बै बढ़बै छै से नहि जान केना दुन करै छै छौड़ा, ओकरा से तऽ हम अलगे परेशान छी। समझेतै हमरा से की समझतै, हम तऽ कहलियै समझा बुझा देबै कतौ भेट हेतै तऽ हमरा से की समझतै। हमरा से तऽ उल्टे लड़ाइ करै छै जे कहै छै करी करलुठबी उठा के हमरा आनि देली, देखने नहि रहै जे करलुठबी छै। अहाँ किया लड़ऽ लगलियै ओकरा से? ओ हमरा देखियौ ककरो घर के मैटर में नहीं बाजऽ के चाही। आब ओकर ओकर घर वाली छै, मारौ पीटक रखतै वएह, छोड़तै वएह, जे करौ वएह करतै ना। हमरा बाजऽ के कोनो हके नहि छै, अहाँ किया जाइ छियै एहिमे टांग अड़ाबऽ? देखू ने एगो चीज बाजै के हक नहि छै, लेकिन जब करेने छियै आ चारू तरफ से लोक कहै छियै हे देखियौ केहन करा देलियै, आब तऽ पीटै छै पकड़ि कऽ आ ओ आत्मा कल पड़तै तऽ हमरा पड़तै कि नहि पड़तै से कहत पहिले। एहन किछु नहि होइ छै, ना ना अखन दुख होइ छै तऽ बड़ नीक आ सुख होइ छै तऽ की दऽ अबै छै भर ढाकी। हिनकर बेटा छियै हम, किया भर ढाकी दऽ एबै? ककरो कोइ दऽ अबै छै भर ढाकी? हमरा ई दऽ अबै छथिन जे हम दऽ एबै? भाई बेटा के बियाह से उपकार करा देनी तो कथी दऽ लेत उठा कऽ। और उल्टे बात के बतंगड़ नहीं करू, ऐसा फेरा में नहीं पड़ू, अपन अपन घर द्वार देखे जाय। की करू बेटा के समझावत बुझावत हम से कह रहल ना समझबै त कथि कऽ लेबै अहाँ? त की ना कऽ लेबै? कोने लेबै? छोड़ दो, बाप के फोन करै छी आओ त ना सब प्राणी पर के बाप के फोन करै छी त अपन तलवार ले ले छोपल अपन तलवार लेके छोपल नहीं कहै छी। चलो सुनते बात ना बर्दाश्त करे जाय छी त बहै माथा पर चढ़ के पता लागल। अपना डांस सब छी त ना बेटा डांस राते राते ना किया ना राते राते ओकरा धान छी मारो पीट बढ़िया से छोड़ दे बिचला जाओ काने रबे ना त गबै ओकरा की ओकरा की इलाज कर छै, एकरा इलाज कर दहु करे ले। सबक मन जे बढ़ल या दुनू केस करला ए रह दे रह दे, हमरा नहीं झकैया केस फौदारी के नहीं झक होया त देखियो जखन झक जखन पुलिस के डंडा बड़ गेलन कर जुएल नहीं बड़ बड़ एलै या फड़फड़ गेलै या चरचर एलै सब निकल जा सब। भोर गांव के हम त जाय छी घर घर के चुगला चुगली त अहाँ करै छी, बेटा हमरा अंगना पहुंच ले हम ढोसा सार देबो, तोरा ढोसा सार देबो, हमरा अंगना पहुंच ले हम ढोसा सार देबो, ढोसा सार के विदा क देबो, तोरा छोड़ देबो सनमा से जाय छै बेटा के खाओ रखा देख त मौगिया के अच्छा चुगली के ससा रे मंगला रे रुक रुक की भेलो? तू की सुने बड़ा अजीब टाइप के हमरा सुने में आवे है। कथी? कते नीक साथे पढ़े लिखे छलिए की आ शादी जे केलिए त कन्या कते मारि मारै छै से तोरा नीक बुझाय है? देखी दोस्त तू त जानबे कर छी कि हमर पसंद की छलै। उ त बुझै छै, देख तोर मामी आयल छलै कन्या के मामी, वएह रास्ता में जाइत देखलिए। अरे उ दांत वाली मटकी उ कथी बोलतो, उ चुगली कथी बोलतो, ओकरा त मार के बुझी भागलिए हन एकरा से, त ओकरा बढ़िया त थुरि देतिए। ममिया साउस से नहीं रहते ने त ओकरा की ने की कर देतिए, लेकिन ममिया साउस लगते रिश्ता में ताहि दुआरे छोड़ि देलिए। ओकरा सबके बात में तू की आबै छै? हमरा साथ जे गलत केलकै से पहिले बताही। उ त हमरो पता के फोटो कुछ देखलको हमरा मालूम है, कते सुंदर लागे गोर भोरा के, ओइ पर हम खुश भ गेलिए। आ पहिले के जमाना तेहन छलै जे देखै छली देखै रहै छलै फोटोए my बाप जे क दै छलै क दै। आब के जमाना लोग फेस टू फेस करे है। हम कहलिए वो अपने गोर है कारी से करवा देले त ठीक है तो है उ गोसाई है। तब हम कहलिए जे हमरा एकरा मामी के कहलिए, हमरा कन्या के मामी के जे हमरा देखे दिया, हमरा देखे दिया, हम सामने से देखब त नहीं नहीं फोटो में त नीक हेतै त नीक, हम फोटो देख के विश्वास कर लिए। आ तब जाके त देखबे कर छी कारी करियोठी है। त आब की करबी केहनो त आब घर वाली रख न बढ़िया। नहीं हम नहीं रख सकै छी, पागल छी सब हमरा दूसै है। बाजार हाट जाइ छी त लोग सब की कहै छै छोरा कते सुंदर है, मौगी कते कारी है, तै दुआरे हम बाजार हाट जेना शर्म से छोड़ देली। चल इएह कहे वाला छलियो, अब जे कर तू। देखियो जा फेर एकरा की भेल? एते की केनो सावे छै हरदम मारैत रहे छै ना हमरा। फेर मारलक? फिर मार के गेले हो ना। सारा दुआ के मम्मी खराब भ गेल छै, की जाने की चाहै छी। हमरा कहै छै तू केना मर जाइ छी केना भाग जाइ छी। जिया न मरन अपना हाथ में छी, जे कोनो जन्म लऽ लेतै मरि जेतै अपने मने। हैं आ गेलै कतऽ सारा दुआ टुनकी वाला मार पीट के घर में छी की छाड़ा छा मंगला। एकरा कहीं निकल जेतो घर से, कहीं निकल जेतो काट देबै, काट दू खंडी कऽ देबै त कहीं निकल जेतो, कहीं निकल जेतो घर से निकल। गांव में एकर मामी जे मटकी है दांत वाली चुगली पूरा गांव में हल्ला के नहीं कि बहू के मारे है ना करे नहीं करे नहीं रख। उ करिकवा काला नाग भेटल रास्ता में त हमरा कहै छै बहू के तू किया मारे छी एना ना कर छी। हैं ई घिरे न काट हम देबो दू खंडी कऽ देबै त निकल जेतो हमरा घर से, घर से निकल तू, निकल तू हमरा घर से निकल। रे बाप रे ना किया करै छै तू, हट ना। अखन हमरो भेट भेल छलैया एकर मामी त हमरा कहै छलियै ने एना करैया अहाँ के बेटा देखू त इहे सोच के बियाह करैले की भगले मनुख छी ना रे। घर में रहते क्रीम पाउडर लगाते अपने गोरनार भ जाओ। हम से सब नहीं जाइ तू जिंदगी हमरा जिए के चल निकल भी के घर से छोड़ दही ना, निकल भी निकल तू हमरा घर से। आज के बाद तू ई काला जे सूरत हो ना बस सूरत से देखैया निकल हमरा घर से जा। रे बाप रे सारा धुआ रे गांव भर त चाय चाय पूरा भैया गेल छौ, भगा देली। अब बियाह दान होतौ दोसर तोरा होतै, दोसर बियाह तू कर आ नहीं करबी त हम कोनो छोरी के लके चलि एबो भगा के घर में। आ देखिए केना नहीं बियाह हमर होई। दोसर जात के लेले सारा दुआ त घर में ढुका नहीं देबा। बिसर जात के हमरा एकटा बेटो छलैया बसल घर उजार ले ले अब हो गया कहीं के। आ देखियो त अब ओकर बाप भाई अति की करते नहीं करते से नहीं जान। देखिए